जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब गोटे? शुभ संध्या सब गोटे के। आइ हम स्पेशल रवि, विशेष रवि लऽ के हम आइ उपस्थित भेलहुँ आओर सोचलहुँ जे आइ यूट्यूब पर किछु कंटेंट जे छै से देल जाय। तऽ हम एहिठाम जे छै से हम लाइव लऽ कऽ उपस्थित भेलहुँ। अहाँ सब कृपया कऽ के एकरा एहि सेशनके जे छै जमिके शेयर कऽ दियौ। एक्चुअली छै कि हम जे लाइव क्रिएट करै छियै ओ लाइव होइ छै कि अहाँके लाइव क्रिएट केलाके बाद जे छै से ओहि समयपर जखन हम जाइ छियै ओहिपर क्लिक करै छियै तऽ ओ लाइव नहि भऽ पाबै छै। पुनः हमरा जे छै से सेटअप करऽ पड़ैए क्लास, जेकि बहुत दुःखक बात बात अछि, गप अछि। आओर हम प्रयास करब जे एकरा कतहु ने कतहुसँ ट्रेनिंग लेल जाय, सीखल जाय। तऽ याद राखब, दुनिआँमे जतेक भी प्राणी छै ओ किछु ने किछु जीवनमे, ओना खासकर सबसँ बुद्धिमान प्राणी अहाँके मनुष्य होइ छै, ओ किछु ने किछु सिखैत रहै छै, जीवनमे किछु ने किछु सिखते रहै छै। तऽ कनि एक बेर आइ स्पेशल रवि छलै, हम सोचलहुँ कनि साँझमे एकबाइगे हमरा मूड बनल कि चलू हम जे छै से आइ हम लाइव देबनि। तऽ हम लाइव जुड़ि गेलहुँ, चूँकि हमरा लाइव देला बहुत दिन भऽ गेल छल। तऽ एहि सेशनके जे छै से अहाँ सब एहि सेशनके जे छै से अहाँ सब जमिके शेयर करू, जमिके धांगि दियौ, शेयर कऽ दियौ। सुमन कुमार जी प्रणाम, सब गोटेके शुभ संध्या, जय मिथिला जय मैथिली। आओर आइ जे छै से जेनाहिते जे छै से मोदी सरकार जे छै सबटा पाकिस्तानके पठा रहल छै पाकिस्तान, तहिना जे छै से आइ धांगिके जे छै से ई लाइव चलतै ओही खुशीमे। तऽ देखियौ, आब हम एहिठाम जे छै ई एकटा पी वाइ क्यू नहि समझियौ, एतऽ हम बहुत चीज अहाँके सिखायब। जखन हम लाइव अबै छी तऽ हमरा जब तक पाँचो ऑप्शन पर हम जब तक विवेचन नहि करै छी, समीक्षा नहि करै छी, अनुसन्धान नहि करै छी, तब तक हमरा सन्तुष्टि नहि भेटैए। ओहिसँ पहिने जे छै से एकटा क्वेश्चन अहाँ सबके रहल, प्रश्न अहाँ सबके समक्ष हम राखि रहल छी कि मैथिलीमे बैगनके, ब्रिंजलके, बैगनके की कहल जाइ छै, बैगनके की कहल जाइ छै आओर रोटीके की कहल जाइ छै। जँ अहाँ सब जानै छी तऽ एक बेर कमेंट धरधरा दियौ। जँ अहाँ सब जानै छी तऽ एक बेर कमेंट धरधरा दियौ। देखियौ, हम जे छै से कोनो काजके चीज लौलहुँ, एहन नहि कि फालतूमे अहाँ सबके समय बर्बाद नहि होइ। एकटा प्रश्न पर हमरा जे छै 10टा 12टा जे छै ऑब्जेक्टिव कवर करैके छै। सुमन कुमार जी कहै छथि भाटा आ सोहारी। हँ, रम्भा झा कहै छथि सोहारी। मोना कुमारी रोटीके सोहारी। बहुत नीक, बहुत बढ़िआँ। भाटा आ सोहारी जी, ईसब कनि सुनैमे कनि यूनिक शब्द लागै छै। आओर मैथिलीमे जहाँ तक हमरा लागि रहल छै कि नव पीढ़ीके बच्चा सब बिसरि रहल छै जे हमरा सब अहाँ सब ओहि समयमे जे छै भाटा, परोड़, रमतोरै, एहि सबके शब्दके उच्चारण करै छलियै। माँ जखन हटिया जाइ छलथि तऽ तखन जे छै से एहि शब्द सब सुनैमे नीक लागै छलनि, मुदा आब विलुप्त भऽ रहल अछि। मैथिली शब्द सब विलुप्त भऽ रहल अछि। चलू, हम देर नहि करै छी, हम सीधा जे छै से अहाँके समक्ष जे सोहारी रोटी, रोटी तऽ देखियौ हिन्दियोमे चलै छै, मुदा प्रॉपर मैथिलीमे सोहारिए कहल जाइ छै। जेकि हमरा अहाँके देखबै अहाँ सब जे भऽ सकैए जे जिनका 90 आओर 95के बीचमे जे छै से जन्म भेल हैत, तऽ पहिलुका लोकनि सब जे छै से जलखै कलौ ई सब शब्दके उच्चारण करै छलै, जेकि बहुत यूनिक लागै छलै शब्द सुनैमे। मुदा आजक डेटमे जे छै से, आजुक डेटमे जे छै से ई सब विलुप्त भऽ रहल छै। चलू, भाटा सोहारी। हँ हँ, चलू, जे ई अहाँके प्रसन्न यऽ, अहाँके सोझामे एकटा हम प्रसन्न राखि रहल छी। स्क्रीन पर अहाँ सब देखियौ, अहाँके जे छै से स्क्रीन पर। सबसँ पहिने तऽ एकरा जतेक शेयर करबै ततेक मजा आबि जेतै। एहि सेशनके जतेक शेयर करबै ततेक मजा आबि जेतै। आगू पठबियौ, ताकि जे विद्यार्थी सब, जिनका समक्षमे जे भटकल भूलल हेतनि, जे कतहु भटकि जाइ छै जे विद्यार्थी सब, हुनका सब लग तऽ ई वीडियो पहुँचै, ताकि ओ लाभ लऽ लऽ पौथिन। तऽ देखियौ, मैथिलीके उद्भव भेल अछि ई एक मिनट, कनि हम एक मिनट अहाँ सबके लाइव रोकब बीचमे, कनि एक मिनटके लेल, मात्र एक मिनटके लेल। हम अहाँके लाइव कनि रोकि देने छलहुँ, ओ एक्चुअली कनि अर्जेंट फोन आबि गेल छलै। तऽ देखियौ, अहाँके समक्ष ई प्रश्न अछि। सबसँ पहिने तऽ हमरा कमेंट करू कि आवाज नीक जा रहल अछि। कनि सबसँ पहिने तऽ लाइव छियै नहि, हमहूँ छी दूर बैसल, अहूँ छी दूर। लाइव नीकसँ जेतै तखने जाके अहाँ सब बुझबनि। तऽ लाइव जा रहल अछि, मतलब स्क्रीन आओर प्लस आवाज स्पष्ट अछि ने? चलू, तऽ देखियौ, प्रश्न अछि मैथिलीके उद्भव भेल, उद्भव भेल यानी उद्भव मतलब जन्म कहिया भेलै? तऽ मागधी पालीसँ, मतलब कहिया भेलै नहि, कोन अपभ्रंशसँ भेल छै। मागधी पालीसँ, मागधी प्राकृतसँ, सी भऽ गेल सौर सैनीसँ, डी भऽ गेल एकसँ बेसी, आ एतऽ ई देखियौ, ई भऽ गेल उपयुक्तमे सँ कोनो नहि, उपयुक्तमे से कोनो नहि। तऽ की होबाक चाही? आ धरधरा देलियै अहाँ सब तऽ बहुत नीक जवाब दऽ रहल छी। Option B B B B सब गोटे लगा रहल छी। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। एहिसँ पहिनेहो हम एहिपर अहाँके एकटा क्लास देने रहियै, ताहि लऽ कऽ हमरा लागैए अहाँ सबके याद भऽ गेल यऽ। ठीक छै, तऽ एकर अहाँके जवाब छै ऑप्शन बी, मागधी प्राकृतसँ। आब एकटा गप हमरा ई कहू, एहिठाम जे छै से मैथिलीके विकास भेल या मैथिलीके उद्भव जे देने छै या मैथिली बहरायल अछि, एहि टाइपके अहाँके प्रश्न पूछि सकैए। तऽ की हेतै? आओर ई जे क्वेश्चन जे अछि ई कोन टॉपिकके अन्तर्गत अबैया? तऽ ई अबैया अहाँके भाषा विज्ञानके अन्तर्गत। बड़ा समस्या छै, फोने बेसी अबै छै। कनि एक मिनट अहाँ सब, हम पुनः एक बेर जी कनि क्षमा प्रार्थी अहाँ सब गोटेसँ, कनि बीचमे परेशानी की कही। तऽ देखियौ, मैथिलीके उद्भव उद्भव भेल अछि अहाँके, ई ऑप्शन अहाँके भऽ जायत मागधी प्राकृतसँ। मानि लिअ एहिठाम एकटा प्रश्न अहाँके आओर दऽ देत। देखियौ, भाषा विज्ञान पहिने अक्षर याद रखब, एखन ई टॉपिक पेड क्लासमे अहाँके नहि भेल यऽ, ई टॉपिक एखन बाँकी यऽ। भऽ सकैया कि ई टॉपिक अहाँके बहुत जल्द अहाँके ओ की नाम छै, अलङ्कार पढ़ा रहल छी, जाहिमे अलङ्कार अहाँके पहिल क्लास एक भऽ गेल यऽ, क्लास 2 मे अहाँके किछु अलङ्कार बाँकी यऽ। अलङ्कारके बाद दोसर चैप्टर अहाँके इएह हम लायब भाषा विज्ञान, जेकि भाषा विज्ञान अहाँके 3टा 4टा क्लासमे अहाँके कम्प्लीट हैत। 4टा क्लास समथिंग एहिमे देबऽ पड़तनि। तऽ देखियौ, एहिठाम जे छै अहाँ सब तऽ बुझै छियै, जानै छियै कि भाषा भाषा सीखऽके लेल व्याकरणके जरूरी पड़ै छै, आओर व्याकरण गद्य पद दुनूमे अबै छै। छन्द शास्त्र हम सेहो कहने रही, पदके लेल छन्द शास्त्र होइ छै आ गद्यके लेल व्याकरण होइ छै। मुदा एकटा सब एकटा चीज आओर हमरा कहू आब, अहाँ सब कमेंटमे कनि धरधरा दियौ तऽ, शब्दके शब्दके की कहल जाइत अछि? शब्दके की कहल जाइत अछि, यानी शब्दके कथीके रूपमे परिकलित परिकलित कयल गेल अछि? संज्ञाके रूपमे, सर्वनामके रूपमे, ब्रह्माके रूपमे, विष्णुके रूपमे? जानै छियै अहाँ सब, शब्दके कोन स्थानके यानी कोन रूपमे एकरा परिकलित कयल गेल छै या संज्ञा देल गेल छै? एकरा शब्दके की कहल जाइ छै? ब्रह्मा कहल जाइ छै, विष्णु कहल जाइ छै, सर्वनाम कहल जाइ छै, संज्ञा कहल जाइ छै, की कहल जाइ छै? जानै छी अहाँ सब तऽ कमेंट करू। चलू, हम बता दी अहाँ सबके कि प्रश्न अबैके सम्भावना यऽ, VVI प्रश्न अछि आ प्रश्न अबैके सम्भावना यऽ। एक बेर एक बेर सेशनके अहाँ धरधरा दियौ। 19 गोटे छी एखन धरि जुड़ल, मजा नहि आबि रहल छै। लाइव अबैके मतलब भेलै कि अहाँके ई सेशनके जमिके शेयर कऽ दियौ। लाल बाबूजी नौन, रिंकू कुमारी, संज्ञा, देखियौ, शब्दके जे छै अहाँके शब्दके ब्रह्मा कहल गेल अछि, ब्रह्माके रूपमे परिकलित, ब्रह्माके रूपमे परिकलित कयल गेल अछि, ब्रह्माके रूपमे, ठीक छै, ब्रह्माके रूपमे परिकलित कयल गेल अछि। ई प्रश्न अबैके पूरा सम्भावना यऽ। कनि एक मिनट, हम मैसेज कनि कऽ दियै कनि ओना जे छै से। कनि हम शेयर कऽ देलहुँ एकरा। चलू देखियौ, शब्द जे छै एकरा भाषा विज्ञानमे जे हम पढ़बै तऽ भाषा विज्ञानमे एकरा ब्रह्माके रूप देल गेलै। आ अक्षरके की रूप देल गेल अछि? अक्षर, अक्षर ककरा? जेना क, ख, अ, आ जे वर्ण पढ़ै छै, अ, आ, ए, ऐ, क, ख, ई सब अक्षर भेलै ने, एकरे वर्ण कहल गेल छै आ एकरे अक्षर कहल गेल छै। एकरा कोन संज्ञा देल गेल अछि? एकरा शब्दके तऽ ब्रह्मा कहल गेल अछि, मुदा अक्षरके की कहल गेल अछि? अक्षरके की कहल गेल अछि? भाषा विज्ञान से अहाँ सबके बी पी एस सी में मैक्सिमम औसत औसत अहाँके 5टा प्रश्न पूछत, आओर नहि तऽ लगभगमे अहाँके जे छै 6 छै। एहि बेर अहाँके टी जी टी मे एखन फिलहाल हम टी जी टी के प्रश्न लऽ के आयल छी। टी जी टी मे अहाँके 7टा प्रश्न खाली भाषा विज्ञानसँ पूछने या, तऽ अहाँ सब चिन्ता नहि करू, भाषा विज्ञान अहाँ सबके एना के बुझा देब कि डायरेक्ट माथा पर जे छै से छाप बनि जायत। मुना कुमारी मैथिली वर्णमाला, तऽ देखियौ वर्ण के बहुत परेशान ओने बड़ छै। संज्ञा कहल गेल यऽ, अक्षर के की कहल गेल अछि? संज्ञा कहल गेल अछि, संज्ञा। अक्षर के संज्ञा कहल गेल अछि आ शब्द के ब्रह्मा कहल गेल अछि। ठीक छै, ई सबटा हम भाषा विज्ञान में पढ़ायब, अहाँ सब चिंता नहीं करू। एखन तऽ फिलहाल हम पी वाई क्यू लऽ के आयल छी। चलू, आ हिंदी जे बहरायल अछि ओ सौर सैनी से बहरायल अछि। ई भाषा विज्ञान में पूरा डिटेल में अहाँके जानकारी देल जायत। चलू, दोसर प्रश्न अहाँके समक्ष में हम लौलहुँ। दोसर प्रश्न अहाँके समक्ष उपलब्ध अछि। देखियौ, कनि हम छोट कऽ दै छी ताकि अहाँके सबटा आबि जाय। बहुते। प्रश्न अछि, ग्रियर्सनक अनुसारे सौरसैनी के क्षेत्र अछि। एतऽ देखियौ, मागधी के क्षेत्र नहि पूछै छै। मागधी के जँ क्षेत्र पूछतै, सॉरी, मैथिली के जखन क्षेत्र पूछतै या मागधी के क्षेत्र, तऽ एकर अलग हेतै। एतऽ सौरसैनी पूछि रहल छै, जेकि अहाँ भाषा विज्ञानमे पढ़बै तऽ ई सबटा अहाँके डिटेल भेट जायत। जे कि ओहि समयमे हम कनि कन्फ्यूजन भऽ गेल रही, बादमे एकरा जखन हम पढ़लहुँ, रिसर्च केलहुँ, तऽ हम सबटा एहिमे हम बुझलहुँ कि नहि, बी पी एस सी ठीक मानने छै। एतऽ गुजराती भऽ गेल, ऑप्शन ए मे गुजराती, बी मे राजस्थानी, सी मे भऽ गेल गुजराती, राजस्थानी एवं हिंदी भाषा क्षेत्र, और अहाँके डी भऽ गेल उपयुक्त में से एक सँ बेसी, आ ई भऽ गेल एहिमे सँ कोनो नहि या उपयुक्त में से कोनो नहि। की हेबाक चाही? उत्तर धरा दियौ। आइ रवि छै, सबके छुट्टी हेतै, बैसू, चाहक समय भऽ गेल अछि, चाह पीबू, पकौड़ी खाउ। जी, ऑप्शन सी हेतै। सब गोटे ऑप्शन सी लगा रहल छनि, जेकि बहुत नीक, बहुत सुन्दर, ऑप्शन सी हेतै। तऽ देखियौ, ऑप्शन सी गुजराती, राजस्थानी एवं हिंदी। तऽ देखियौ, जेकि हम अहाँके जखन पढ़ायब ने, थ्योरी पढ़ायब, तऽ ओहिमे हम सबटा अहाँके बुझा देब। गुजराती भऽ गेल, राजस्थानी, आ दोसर लाइनमे देखियौ, इएह गुजराती एतऽ देने छै, राजस्थानी सेहो हेतै, हिंदी सेहो हेतै, पंजाबी सेहो हेतै, हालाँकि पंजाबी एहिमे नहि देने छै। तऽ ई हमरा कहू कि मानि लिअ गुजराती, राजस्थानी एवं हिंदी देने छै, तऽ एतऽ हम एकसँ बेसी नहि लेबै, कियाकि ई दुनू ऑप्शन जे छै सी मे आबि गेल छै। ठीक छै, तऽ ऑप्शन अहाँके सी भऽ जायत। आओर एकटा क्वेश्चन अछि अहाँ सबके ई भाषासँ रिलेटिव। उद्भव ओ विकास, उद्भव ओ विकास पोथी छै जाहि पर साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल छै, आ किनका भेटल छै जनै छी अहाँ सब? तऽ कमेंट करू, तऽ धरधरा दियौ। तऽ एकटा साहित्य अकादमी सँ पुरस्कार भेटल छै उद अवहट, अवहट उद्भव ओ विकास पर पुरस्कार भेटल छै। किनका भेटल छै से बुझल यऽ? तऽ धरधरा दियौ। सचिन जी, हम ऑप्शन नहि देलहुँ, मुदा एकटा मिस्टर आर के गेमिंग छै, कनि अपन वास्तविक नाम बतैतो तऽ बहुत नीक रहितै हमरा, बहुत हम आह्लादित होइतहुँ, प्रफुल्लित होइतहुँ। एम आर गेमिंग कऽ के बाजि रहल छी? की नाम अछि? अपन वास्तविक नाम बतैतहुँ, कियाकि मैथिलीमे तऽ देखियौ जते भी विद्यार्थी छी लगभगमे सबके चिन्है छी। आरती कुमारी, गोविन्द झा, रिंकू कुमारी, राजेश्वर झा, आ एम आर के गेमिंग, राजेश्वर झा, रानी झा, राजेश्वर झा। बहुत सुन्दर, बहुत नीक, बहुत बढ़िआँ। राजेश्वर झाके भेटल छै आ 1977मे मात्र एकटा पोथी छै ई अहाँके भाषासँ रिलेटेड जाहिपर पुरस्कार भेटल छै। आलोचक पोथी छै अहाँके। बहुत नीक अहाँके जवाब रहल कि एतेक कॉन्फिडेंसके संग अहाँ सब जवाब दऽ रहल छी, हमरा तऽ बड़ा खुशी भेट रहल यऽ। अच्छा, प्रियंका कुमारी छी? अच्छा अच्छा अच्छा, प्रियंका, शायद अहाँ हमर बैच लेने छी। चलू, आब आब हम अगिला प्रश्न पर जा रहल छी। प्रश्न बहुत नीक यऽ आ मजेदार यऽ, जाय जाय भऽ जायत अहाँके प्रश्न। ओ एतऽ एकटा ऑप्शन छूटि गेल छै, एहिमे से कोनो नहि वाला ऑप्शन छूटि गेल छै। चलू, हम एकटा ऑप्शन एतऽ हम डायल कऽ दै छी, एहिमे से कोनो नहि, एहिमे से कोनो नहि। तऽ प्रश्न अहाँके समक्ष राखल गेल अछि, ज्योतिरीश्वरके पिता छलाह A Dhireshwar, B Rameshwar, C Haridev Singh आ डी उपयुक्त में से एक से बेसी आ ई एहिमे से कोनो नहि। की हेबाक चाही? धीरेश्वर ठाकुर, सुमन कुमार जी, धीरेश्वर ठाकुर, प्रियंका झा ए, धीरेश्वर ठाकुर, धीरेश्वर ठाकुर, मजा आबि गेलै अहाँके। धीरेश्वर ठाकुर की हेतै? धीरेश्वर ठाकुर हेतै, धीरेश्वर ठाकुर, ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ गेलै। तऽ याद राखब जे ई बेसिक चीज सब जे होइ छै, जेना चर्चित भेलै ज्योतिरीश्वर ठाकुर अहाँके, हिनकर 3 टा रचना छै, वर्ण रत्नाकर, धूर्त समागम, पंचसायक, जकरा पंचसायक जेकि कामशास्त्रीय पोथी भऽ गेल। कोन से रिलेटिव छै पंचसायक? कामशास्त्रीय पोथी। आ धूर्त समागम, देखियौ अहाँ सब आब पढ़ल लिखल, हमरा लगैया जे लगभगमे अहाँ सब स्टेट पास केलहुँ। स्टेट पास केलाके बाद जे छै से 8 महीनासँ अहाँ सब तैयारी कऽ रहल छी, तऽ बहुत कॉन्फिडेंस अहाँ सबके भऽ गेल यऽ। यदि हम एतऽ कोनो चीज गलत बाजबै तऽ अहाँ सब तुरन्त पकड़ि लेबै, मुदा नहि, हम जानै छी अहाँ सबके कॉन्फिडेंस लेवल बहुत बढ़िआँ यऽ। तऽ यूट्यूबपर आबिके बलर बलर बाजि देलासँ नहि होइ छै, कॉन्फिडेंसके सङ्ग अहाँके पढ़बऽ पड़ै छै आ बच्चाके, किएकि अहाँ हमर एकटा मिस्टेक अहाँ सबके लाइफ बर्बाद कऽ सकैए। तऽ देखियौ, तऽ एतऽ सबसँ पहिने ज्योतिरीश्वर ठाकुरके तीनेटा तऽ रचना छै। रंगशेखर एकटा फिलहालमे ओकरा खोजल गेल छै, हालाँकि ओ एग्जाम दृष्टिसँ ओते ओकर चर्चित नहि छै। 3टा पोथी छै, वर्ण रत्नाकर, वर्ण रत्नाकर, ठीक छै, वर्ण रत्नाकर आओर धूर्त समागम। हालाँकि एहिमे हमरा कनि लिखयमे प्रॉब्लम होइए तऽ ओ वर्ण रत्नाकर, धूर्त समागम आ पंचसायक। रंगशेखरके जे छै से हालेमे खोजल गेल छै। तऽ एकटा आओर याद राखू, चारिम पोथीके नाम हम अहाँके बता दै छी, जँ कहीं बाय द वे पूछि लिअ, रंग शेखर, शेखर, ई अहाँके चारिम पोथी भऽ गेल। 3टा पोथीके तऽ नाम अहाँ सब जानै छलियै, वर्ण रत्नाकर, धूर्त समागम, पंचसायक। मुदा रंगशेखर जे छै इहो कामशास्त्रीय पोथी छै। जँ अहाँके पूछि लेत कि रंगशेखर जे छै से अहाँके कोन पोथी अइ, किनकर अछि, तऽ ई अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुरके छै। तऽ ज्योतिरीश्वर ठाकुरके जेना मानि लिअ एतऽ प्रश्न अहाँके पुछलक कि पिताके नाम की छै, पिताके मिटा दियौ, हम मिटा दै छियै आ पिताके जगह पर हम पितामह दऽ देलियै, तऽ आब ऑप्शन कहू की हेतै? धीरेश्वर, रामेश्वर, हरिदेव सिंह, उपयुक्त में से एक सौ बेसी, एहिमे से कोनो नहि। की हेबाक चाही? हम पिता मिटा देलियै, ज्योतिरीश्वर के पितामह के नाम छल छला, पितामह के नाम छला, की हेबाक चाही? Prerna Rai B, Aarti Kumari B, Nandan Kumar B, Priyanka Kumari B, B B B B. बहुत नीक, बहुत सुन्दर। जहाँ तक हम देख रहल छी सबटा तऽ अहाँके पेडे विद्यार्थी छी, मुदा सेशनके एकरा जतेक शेयर कऽ दैतियै मजा आबि जैतै। तऽ देखियौ ई अहाँके भऽ जायत की रामेश्वर, रामेश्वर धीरेश्वर ठाकुरके पिता छलाह। की धीरेश्वर ठाकुरके पिता? आर इएह प्रश्न पर एकटा प्रश्न हम आओर चेंज कऽ दै छी, पिताके मिटाउ, पिताके मिटाउ आ ज्योतिरीश्वर ठाकुरके, या ठाकुर हिनका सेहो कहल जाइ छै, ज्योतिरीश्वर ठाकुरक क हेतै, ओतऽ के टाइप भऽ गेल छै, ज्योतिरीश्वर ठाकुरक समकालीन छलाह। पिताके मिटाउ, एतऽ समकालीन लिखू, समकालीन छलाह। की हेतै ऑप्शन? लगाउ तऽ ऑप्शन वएह यऽ, चेंज नहि भेल। धीरेश्वर, रामेश्वर, हरिदेव सिंह, उपयुक्त में से एक सौ बेसी, ऑप्शन सी, सी, सी। बहुत बढ़िया Vipul ji, C, C. Jyoti Kumari C, बहुत बढ़िया, सुंदर, बहुत नीक, बहुत बढ़िया। सी। चलू अहिना कऽ के अहाँके घुराउत फिराउत आ प्रश्न पूछैके जे तरीका उलटि पुलटि देत, जेना अहाँके प्रश्न एनाहितो बनि जायत, धीरेश्वर ठाकुर ज्योतिरीश्वरके, धीरेश्वर, धीरेश्वर ज्योतिरीश्वर ठाकुरके छलाह तऽ पिता, पितामह, ठीक छै, अहिना कऽ के भाय तऽ पिता छलाह। रामेश्वर ठाकुर छलाह ज्योतिरीश्वर ठाकुरके तऽ पितामह। हरिदेव सिंह छलाह समकालीन प्लस ओ आश्रयदाता सेहो भऽ जेतनि। ज्योतिरीश्वर ठाकुरके, ज्योतिरीश्वर ठाकुरक, ज्योतिरीश्वर या ठाकुर नहियो लगल रहत, ज्योतिरीश्वरक पिताके जगह पर अहाँके यदि आश्रयदाता दऽ दे, आश्रय, आश्रयदाता, तऽ की हेबाक चाही? आश्रयदाता जँ देने रहत तऽ हरिदेव सिंह, समकालीन देने रहत तऽ हरिदेव सिंह, याद राखब। चलू अगिला प्रश्न पर हम जा रहल छी। जँ हँ, एकटा प्रश्न आओर एतऽ बनत, जेना मानि लिअ व्यक्तित्व तऽ अहाँ सब जिहबा पर जेना नून मिरचाइ जे छै से अहाँके रगड़ै छै तेना अहाँ रगड़ि लिअ, किएकि एकर व्यक्तित्व आ कृतित्व जे छै से जरूर याद राखब। तऽ ज्योतिरीश्वर ठाकुरके पिता छलाह, तऽ ज्योतिरीश्वर ठाकुर ई तऽ भऽ गेल। चलू आब जेना अहाँके पूछि लेत ज्योतिरीश्वर ठाकुर छलाह कतऽके छलाह, तऽ पालीके छलाह। कोन गामके छलाह? तऽ पालीके छलाह। हिनकर गामक नाम भऽ गेल पाली। ठीक छै, पाली मधुबनी लग छै, ओहिठाम हमर सासुर सेहो छै पाली लग। ठीक छै, चलू अगिला प्रश्न अहाँके भऽ गेल समक्ष राखल गेल अछि। तऽ देखियौ, ज्योतिरीश्वर ठाकुर से ई दोसर प्रश्न अछि। ज्योतिरीश्वर ठाकुर से 4 से 5टा प्रश्न अहाँके पूछै छै, तऽ ज्योतिरीश्वर ठाकुरसँ रिलेटिव ई दोसर प्रश्न भऽ गेल। मिथिला इतिहासमे की देने छै? मिथिला इतिहासमे ज्योतिरीश्वर ठाकुरके, मिथिला इतिहासमे ज्योतिरीश्वर ठाकुरके के स्वर्ण युग कहल गेल अछि। मिथिला इतिहासमे ज्योतिरीश्वर ठाकुरके स्वर्ण युग कहल गेल अछि। ऑप्शन ए आनंद मिश्र ओ पंडित गोविंद झा, बी आचार्य रमानाथ झा, सी सुनीति कुमार चटर्जी, डी एक सौ बेसी, ई एहिमे से कोनो नहि। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया अशोक कुमार जी सी। तकर बाद अहाँके भऽ गेल ज्यादातर अहाँके ए ऑप्शन आबि रहल यऽ। सरस्वती कुमारी ए, आनंद मिश्र ओ पंडित गोविंद झा, प्रियंका कुमारी, ज्योति कुमारी अहाँके ऑप्शन बी, सुमन कुमार जी सुनीति। अच्छा मोना कुमारी, हम पाली के बगल वाला गाँव, गामक नाम की भऽ गेल? पाली के जस्ट बगल में हमरो सासुर यऽ, कलुआही। तऽ देखियौ, तऽ एहिमे अहाँके बहुत विद्यार्थी अहाँके सी आओर ए, सी ए आओर सुनीति कुमार। तऽ एकर अहाँके उत्तर भऽ जायत आनंद मिश्र ओ पंडित गोविन्द झा। आनंद मिश्र आ पंडित गोविन्द झा जे छथि, ई वर्ण रत्नाकर हिनकर जे पोथी छै, मैथिली साहित्यक पहिल गद्य ग्रंथ, ओकरा मैथिली अकादमीसँ जे प्रकाशित कराओल गेल अछि 1980मे सँ, 1980मे मैथिली अकादमीसँ, आओर ओ सम्पादन छलथि, सम्पादक आनन्द मिश्र ओ पंडित गोविन्द झाके संयुक्तमे भेल छै मैथिली अकादमीसँ। ओहीके भूमिकामे एकरा जे छै से आनन्द मिश्र आओर पंडित गोविन्द झा जे छै से ओ स्वर्ण युग कहने छै। आओर हिनके जे ओ वर्ण रत्नाकर जे अछि, ओ पहिल प्रकाशन अहाँके 1940मे रॉयल एशियाटिक सोसाइटी बांग्ला द्वारा जे छै अहाँके भेल अछि 1940मे। आब हमरा ई कहू कि 1940मे जे भेल यऽ, तऽ सम्पादकके नाम तुरन्त टाइप कऽ सकै छी 1 मिनटमे, एक 30 सेकेंडमे? कहू तऽ के छलै? यानी पहिल सम्पादक के नाम अहाँके मालूम यऽ? चलू, हम जवाब दऽ दै छी, कनि लम्बा चौड़ा छै। सुनीति कुमार चटर्जी आ बबुआ जी मिश्र। आ ताबे टाइपो कऽ लेलहुँ, सुनीत कुमार चटर्जी आ बबुआ जी मिश्र। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। जँ अहाँके पूछल जायत कि रॉयल एशियाटिक सोसाइटी द्वारा वर्ण रत्नाकर के प्रकाशित करौलनि, तऽ देखियौ, जेना ई एतऽ ऑप्शन अहाँके सुनीति कुमार चटर्जी यऽ ने, तऽ ऑप्शन बी मे दऽ देत अहाँके बबुआ जी मिश्र, यानी अलग अलग अहाँके दऽ देत, या तऽ दुनू गोटेके नाम। जेना देखियौ, एतऽ आनन्द मिश्र आ पंडित गोविन्द झा देने छै, ऑप्शन बी मे दऽ देत सुनीति कुमार चटर्जी आ बबुआ जी मिश्र, आ डी मे दऽ देत, आ सी मे दऽ देत सुनीति कुमार चटर्जी आ रमानाथ झा, आ डी मे दऽ देत एक सँ बेसी, आ ई मे दऽ देत एहिमे से कोनो नहि। तऽ देखियौ, जे एकटा ऑप्शनमे यदि पेयर हेतै, जोड़ा हेतै, तखन तऽ जोड़ावला लऽ लेबै, सुनीति कुमार चटर्जी आ बबुआ जी मिश्र। आ नहि यदि अलग अलग देने रहतै, जेना ऑप्शन ए मे दऽ देतै अहाँके जे छै से सुनीति कुमार चटर्जी आओर बी मे मानि लिअ तऽ सी मे देल गेल छै सुनीति कुमार चटर्जी, ऑप्शन बी मे दऽ देतै बबुआजी मिश्र, तऽ एकसँ बेसी वला ऑप्शन लागि जेतै, एकसँ बेसी वला ऑप्शन लागि जेतै, याद राखब। की केहन लागि रहल छै क्लास? कनि एक बेर अहाँ सब किछु रेटिंग दियौ, केहन लागि रहल छै? आब एकटा चीज आओर हम एतऽ जे छै देखियौ, एतऽ सुनीति कुमार चटर्जी जे छै, आगू जाके ओना हम चर्च करब। सुनीति कुमार चटर्जी जे छै वर्ण रत्नाकर के विश्वकोश कहने छै। की कहने छै? विश्वकोश के संज्ञा देने छै। सुनीति कुमार चटर्जी वर्ण रत्नाकर के विश्वकोश के संज्ञा देने छै। चलू, अगिला प्रश्न हम अहाँके समक्ष राखि रहल छी। पाँचम प्रश्न अछि George Abraham Grierson. George Abraham Grierson जे छै ऑप्शन ए भऽ गेल। सन यानी भारत कहिया आयल छल? जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन भारत अयला तऽ ई एतऽ जे छै से ऑप्शन देल गेल अछि सन 1873, ऑप्शन बी मे भऽ गेल सन 1871, सन 1872, 74, आओर डी मे भऽ गेल एकसँ बेसी, ई मे एहिमे सँ कोनो नहि। तऽ की हेबाक चाही? जाहिमे ऑप्शन पूछैसँ पहिने जे छै कमेंट आबि गेल छै 1873, 1873, 1873। तऽ उत्तर की हेबाक चाही? 1873। अच्छा, ई कहू तऽ जॉर्ज अब्राहमके जन्म कहिया भेल छल? जानकारी यऽ तऽ एक बेर कॉन्फिडेंसके संग जे छै से अहाँके नीचाँमे धरधरा दियौ। नंदन कुमार जी 1857, रिंकू कुमारी 1851, सरस्वती कुमारी 1873, सुमन कुमार जी 1857। ई बात छै, अलग अलग अहाँ सब सब गोटे जवाब दऽ रहल छी। 1941, ओहो ओ 1941, पूनम कुमारी 1941। कए पीढ़ीके जे छै से अहाँके बीत गेलै। 1851 हैत, 1851, 1851 हैत, याद रखब 1851। आओर 7 जनवरी 1851, 7 जनवरी 1851। आ मृत्यु जे छै, मृत्यु 8 मार्च 1941, 8 मार्च 1941। तऽ हमरा लगैए जे पूनम कुमारी मृत्युके जन्म मानि लेलखिन। चलू, ठीके छै। आओर अहाँके सर्वश्रेष्ठ मैथिली भारतीय क्षेत्रमे जे छै से भाषापर जे छै से अहाँके बहुत नीक काज कयने छै अहाँके। आओर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन जे छै अहाँके मैथिली व्याकरणके जनक हिनके मानल गेल छै, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनके मानल गेल छै। अच्छा, टाइपिंग गलत भऽ गेल। हिनकर किछु रचना सब जे छै चारि पाँचटा, ओ चर्चित रचना सब छै, ओकरा याद कऽ लेब अहाँ सब। जे पेडमे छी ओ तऽ भेटे जायत अहाँके, आओर बाँकी जे छै से यानी छी तऽ ओ याद कऽ लेब। छठा देखियौ, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक मृत्यु डबलिनमे भेलै। कहिया भेलै? ऑप्शन ए 1 मार्च 1903 मे, 5 मार्च 1940 मे, 8 मार्च 1941 मे, उपयुक्तमे से एकसँ बेसी, आ उपयुक्तमे से एकसँ एहिमे से कोनो नहि। तऽ एकसँ बेसी तऽ कखनो नहि भऽ सकै छै। मृत्यु आ जन्म तऽ एके बेर होइ छै, तऽ कखनो एकसँ बेसी भइए नहि सकै छै। याद राखब अहाँसभ। तऽ एतऽ की हेबाक चाही? ऑप्शन सी भऽ गेल अहाँके, यानी बहुत नीक, बहुत सुन्दर, जेकि एकर उत्तरके चर्चा अहाँके पहिलिए वलामे चलि गेल रहै, अहाँके एहिसँ पहिलुका वला पाँचम क्वेश्चनमे चलि गेल रहै। तऽ याद राखब जे एहि टाइपके जे प्रश्न अबै मृत्युके आओर की नाम छै ओ मृत्यु आ जन्मके अबै, तऽ एकसँ बेसीवला तऽ ऑप्शन कखनो आबिए नहि सकै छै। या तऽ नहि हेतै आ एकसँ बेसी हेबे नहि करतै, या तऽ नहि हेतै, या तऽ ऑप्शन देनिए नहि रहतै। ठीक छै? तऽ एकर भऽ गेल अहाँके 8 मार्च 1941 भऽ गेल। चलू, अगिला प्रश्न अहाँके समक्ष राखल गेल यऽ। छोट करऽ पड़ैए। चलू, अगिला प्रश्न अछि अहाँके समक्ष, भारतीय क्षेत्रमे काज करबाक हेतु आर्डर ऑफ मैरिटसँ सम्मानित भेला, आर्डर ऑफ मैरिटसँ सम्मानित भेला तऽ ए रमानाथ झा, बी हरप्रसाद शास्त्री। आ किछु आदमी जे छै से एकटा देखै छियै जे एकरा एकरा म म हरप्रसाद शास्त्री कह सेहो कहल जाइ छै, महामहोपाध्याय। म म के मतलब की भेलै? महामहोपाध्याय। आ 90% जे लोकनि जे छै अहाँके कहलहुँ तऽ मैथिली जे है से बी पी एस सी मे देलकै तखने मैथिलीके नीकसँ पढ़ऽ लगलै, तखने मैथिलीके नीकसँ पढ़ऽ लगलै, आ नहि तऽ मैथिलीके तऽ केओ उठाबै नहि छलै अहाँके। तऽ देखियौ, तऽ ई अहाँके म म हरप्रसाद शास्त्री, यानी म म के मतलब भेलै महामहोपाध्याय। ठीक छै? तऽ ई अहाँके रमानाथ झा भऽ गेल, हरप्रसाद शास्त्री भऽ गेल, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन भऽ गेल, उपयुक्तमे से एकसँ बेसी आ एहिमे से कोनो नहि। तऽ की हेबाक चाही उत्तर? भारतीय क्षेत्रमे काज करबाक हेतु आर्डर ऑफ मैरिटसँ सम्मानित कयल गेल अछि। एकर पी डी एफ सेहो अहाँ सबके पठौने छी हम। Option C, George Abraham Grierson. जी, बहुत सुन्दर, बहुत नीक। तऽ जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन अहाँके ऑप्शन सी भऽ जायत। आओर बाँकी आओरो उपाधि सब छै जकर चर्चा जे छै से हम अहाँके क्लासमे बता देब। आओर बाँकी जे छै से एहिमे आओर किछु ऑप्शन देल गेल छै। हँ, एहिमे एकटा ऑप्शन हम अहाँके बुझा दी कि रमानाथ झाके बारेमे जानि ली अहाँ कनि दू लाइन। मैथिली साहित्य अकादमीके जे स्थापना भेल रहै, कहिया भेल रहै साहित्य अकादमीके स्थापना? 1954मे। आ 1954मे तऽ मैथिलीके स्थान नहि देल गेल छलै। तऽ मैथिलीके स्थान कहिया देल गेल छलै? मैथिलीके स्थान अहाँके 1965मे देल गेल। तऽ 1965मे जे छै से पहिल प्रतिनिधि जे छै ओ रमानाथे झा छलै। दिल्लीमे जे मैथिली अकादमी जे छै संस्था, जे पुरस्कार देल जाइ छै भाषा सबके, साहित्य सबके, तऽ ओकर पहिल प्रतिनिधि रमानाथे झा रहै। आओर इएह पर जे छै से रहै, तऽ हुनक अहाँके जे छै से मृत्यु भेल रहै। आओर तकर बाद जे छै से दोसर प्रतिनिधि अहाँके जयकान्त मिश्र भऽ गेल, दोसर प्रतिनिधि जयकान्त मिश्र भऽ गेल। आओर हरिमोहन झा जे छै अहाँके रमानाथ झाके संस्था कहै छथि। संस्थाके संज्ञा किनका देल गेल अछि? यानी रमानाथ झा अपने आपमे एकटा संस्था छलै। रमानाथ झा अपने आपमे एकटा संस्था छलै। ठीक छै? आठम देखियौ, आठम प्रश्न अहाँके समक्ष राखल गेल अछि जे सामान्यतः सामान्यता सामान्यतया भाषाके वर्गीकरणक आधार अछि ए दूटा, बी तीनटा, सी चारिटा, उपयुक्तमे सँ एकसँ बेसी आ ई एहिमे सँ कोनो नहि। की हेबाक चाही? की हेबाक चाही? आ Rani Kumari A, Prerna Rai A, Vipul ji A, Aarti Kumari A, Rinku Kumari A, Jyoti Kumari A. बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ, बहुत नीक। ठीक छै? बहुत बढ़िआँ। तऽ देखियौ एकर ऑप्शन अहाँके भऽ जायत ए भऽ जायत। ई सबटा भाषा विज्ञान से 7टा प्रश्न अहाँके पूछने छै भाषा विज्ञान से। भाषा विज्ञान अहाँके एना के रटा देब कि माथा पर छाप छोड़ि देब, एकोटा प्रश्न छोड़ि के नहि अबैके छै, छोड़ि के नहि अबैके छै। भाषाके आकृति मूलक आ भाषाके पारिवारिक मूलक, भाषाके आकृति मूलक आ भाषाके पारिवारिक मूलक, ई आधार यानी भाषाके वर्गीकरणक आधार अछि, भाषाके आकृति मूलक आ पारिवारिक मूलक। बहुत नीक, ठीक छै। की आगुओ चलऽ दियै क्लास, आओर चलऽ दियै कि ब्रेक कऽ दियै? देख रहल छी विद्यार्थी सब आब शॉपिंगके लेल निकलि गेल। क्लास और चलऽ दियै कि ब्रेक कऽ दियै? अगिला प्रश्न अहाँके समक्ष अछि, नौमा प्रश्न अछि, बहुत नीक प्रश्न यऽ। प्रश्न अछि वर्ण रत्नाकरक विभक्त अछि, वर्ण रत्नाकर, वर्ण रत्नाकर विभक्त अछि, विभक्त मतलब विभाजित अछि। की ऑप्शन देल गेल अछि 7 कलोलमे, बी 8 कलोलमे, सी 9 कलोलमे, डी 1 सँ बेसी, उपयुक्त में से कोनो नहि। की ऑप्शन हेबाक चाही? सुमन कुमार जी 8 कलोल, और क्यों? Option B B B B B B. हाँ, बहुत सुंदर, बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत जय जय भऽ गेलै, जय मिथिला, जय मैथिली, जय जय भऽ गेलै। चलू तऽ देखियौ वर्ण रत्नाकर जे कि ज्योतिरीश्वर ठाकुरके ई पोथी अछि लिखल, हुनका द्वारा लिखल गेल और ई मैथिली साहित्यक पहिल गद्य ग्रंथ भऽ गेल, जेकि कोनो भी साहित्यमे पहिने पदके रचना होइ छै, मुदा ई एहन पोथी यऽ जाहिमे अहाँके पहिने गद्यके रचना भेल छै और ई ज्योतिरीश्वर द्वारा हस्तलिखित तालपत्र पर जे छै भेटल यऽ और ई जे 7 कलोलमे विभाजित छल। कते कलोलमे? 7 कलोल। आब कनि अहाँ सब कन्फ्यूजन भऽ जेबै जे सर 7 कलोल कोना कहि देलियै जी। ई जखन प्राप्त भेल छलै तखन 7 कलोलमे विभाजित छलै, मुदा एकरा व्यवस्थित कऽ के सम्पादित कऽ के एकरा पुनः 8 कलोलमे प्रकाशित कराओल गेलै। पंडित गोविन्द झा और आनंद मिश्र, आनंद मिश्र, पंडित गोविन्द झा आ आनंद मिश्रके सम्पादनमे जे छै, संयुक्त सम्पादनमे जे छै मैथिली अकादमीसँ 8 कलोलमे प्रकाशित भेल छै, वएह रहि गेलै 8 कलोल। तऽ ई अहाँके वर्ण रत्नाकर विभाजित अछि 8 कलोल। की हेतै? 8 कलोल, याद राखब, ठीक छै। तऽ जे गोटे सब 8 कलोल देने छलहुँ ओ बहुत सुन्दर, बहुत नीक, 8 कलोल हेतै, कियाकि कनी देरके लेल अहूँ सब कन्फ्यूज भऽ गेलहुँ जे सर 7 कलोल किया कहि रहल छियै, ठीक छै। और तकर बाद जे छै, तकर बाद जे छै से एहिमे 8 कलोलके नाम जरूर याद कऽ लेब, 8 कलोलके नाम जरूर याद कऽ लेब। जेना अहाँके नगर वर्णा भऽ गेल पहिल कलोल, नायक, नायक वर्णा, आस्थान, स्थान वर्णा, ऋतु वर्णा, प्रयाण वर्णा, भट्टादिक वर्णा, और तकर बाद अहाँके भऽ गेल कलावर्णा यानी राजकुल कुलवर्णा अहाँके आठम कुलवर्णा। आओर एहिमे एकटा चर्चित लाइन छै, काव्य नहि काव्य उपयोगी ग्रंथ एहि पोथीके के कहने छै से कहू तऽ हमरा। काव्य नहि काव्य नहि काव्य उपयोगी ग्रंथ के कहने छै? जखन अहाँके पूछत कि ज्योतिरीश्वर द्वारा प्राप्त कतेक कलोल छल, लिखल कतेक कलोलमे छल, हालांकि ओते डीपली क्वेश्चन अहाँके नहि पूछत, बस एते पूछत कि कतेक कलोलमे विभाजित छै। म हरप्रसाद शास्त्री। अच्छा अच्छा, हरप्रसाद शास्त्री, बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। चलू, एते कॉन्फिडेंसके संग अहाँ सब जवाब दऽ रहल छी, बड़ा खुशी भेट रहल। तऽ म म हरप्रसाद शास्त्री हेतै, याद राखब, म म हरप्रसाद शास्त्री हेतै। आओर मैथिलीके प्रथम भाषा कोश डिक्शनरी, मैथिलीके प्रथम भाषा कोश के कहने छै? मैथिलीके प्रथम भाषा कोश वर्ण रत्नाकर के मैथिली के प्रथम भाषा कोश के कहने छै? ज्योति कुमारी, दुर्गानाथ झा शीश, बहुत सुन्दर, बहुत नीक, बहुत सुन्दर, बहुत नीक, बहुत बढ़िआँ। चलू, आब हमरा लागि रहल यऽ हम भोजन भात कऽ के हम बैसल छलहुँ, एनर्जी आब हमरा डाउन भेल, तऽ आब हम क्लाससँ विदा लेब। आओर केहन रहलै अहाँ सबके क्लास? आओर लगभगमे एहिमे सब विद्यार्थी तऽ हमरा लागि रहल यऽ जे क्लास ग्रुपसँ जुड़ल छी। आओर देखियौ, एतऽ हम 8टा 9टा क्वेश्चन करेलहुँ, मुदा 100 प्रश्न अहाँके एतऽ अहाँके डिफाइंड केलहुँ, अहाँके 100 क्वेश्चनके विवेचन केलहुँ। तऽ आब हम जे छै से विदा लियै। एक बेर अहाँ सब क्लैपिंग कऽ दियौ। चैनलके जे छै से आगू जते चैनलके आगू घरमे जते भी अहाँके सदस्य सब अछि, एहि चैनलके पठबियौ ताकि चैनल ग्रोथ करतै, तऽ एहिपर काज करैमे अहाँके नीक लगतै। किएकि मैथिलीमे एकटा उत्थान केलहुँ तऽ एहन नहि हुए कि चैनल आगू जाके जे छै से डाउन भऽ जाइ। तऽ एहि चैनलके जे अहाँ सब आगू बढ़ेबै ताकि इन फ्यूचर एहिपर हम काज करैत रहियै, आओर आबैवला समयमे जते दिन हमर जीवन रहै ओते दिन किनको ने किनको कल्याण होइत रहै एहि चैनलके माध्यमसँ। ऑनली एहिमे खाली जे छै से हम मैथिलीसँ लऽ कऽ अबै छी, मैथिलीके अलावा एहिपर हम कोनो अदर विषय लऽ के नहि अबै छी। जे काजक रहल ओहिपर हम वीडियो बना दै छी, जे काजक नहि रहल ओहिपर हम वीडियो नहि बनबै छी, आन गोटे जकाँ जेना दोसर चैनल सब पर होइ छै। चलू, बहुत बढ़िआँ, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटेके सहयोग देबाके लेल। समाप्त कऽ रहल छी।